ये अब हम नहीं रहब ये जो। कथी भेल? हमरा बहुत दिन से भूत लगी छल। कथी? कथी बा कान में कथी भ गेल हौ? कहै हमरा बहुत दिन से भूत लगी छल यो। त वही के हमरा कैला ने पहिले से कहलियै। बुढ़वा बुढ़िया के डर से हम आके नहीं कहलियो। अहाँ के ने जे मन है से करू। हां हम हमरा जे मन में होई ने हम से करब। आब हम एजे नहीं रहबै, बुढ़वा बुढ़िया के कहियो हमरा दया न लागी। त हम केना के दया न? घर के गार्जियन हम छियै कि बुढ़वा बुढ़िया है? देखियो हम कुछो नहीं जानै छी। बुढ़वा बुढ़िया से जाइ छी हम पूछे लागे, उ हां कहे आ चाहे नहीं। हम एजे से चलि जाब, हम नहीं रहबै। बाप रे कत कत हमरा बुढ़वा बुढ़िया लगल छल तब ना ठीक भेलै यो। ले मौगी तोरा जे मन हो ने से कर। नहीं से बात नहीं है, अहाँ जइयै अपने के अहाँ नहीं चलि एबै। आब हम नहिरा चलि जाइ छी। यो मान जाउ न, हम चलि जाइ छी। अहाँ आब नहि तऽ हम चलि एबै। आ जो बुढ़वा बुढ़िया से पूछ लिए, जाय ले कतौ जी है नहीं जाय ले कतौ नहीं जी है। होते हम जाइ छी पूछ लिए लागी। आब तऽ जाइ छी बुढ़वा बुढ़िया से पूछ लिए, हमरा नहीं जाय देथिन तऽ हम चलि जेबै। बाप रे बाप, परेशान छलिया कते दिना से। आब देखियौ ये हगना कहू ना, आब देखियौ कते निमन दिन भऽ गेल। माटि जे गिरेलियै से ओहिना छलैया। आब एकरा सबके एकराम करू, काम धंधा निमन से करू। कथी हम करै छियै? माटि के देखै छियै, काम नहि करै छियै। ये चढ़वा तऽ कोनो जोगड़ा करिया, कोनो जोगड़ा तऽ सार कुबरी वाली एक नंबर के छै। हां कुबरी वाली एक नंबर के आ अपने दू नंबरी छरे। चुपचाप रह देख के पसार देबो ने सेहो कुबरी सेहो फुटि जेतौ। खुशियो के मुँह दिन में ओहिना मिर्गी लागत रह मिरचाई। खाली कहले खुशी के बात जेना बुझाय का 50 लाख के लॉटरी लागि गेलै। एगो तऽ भूत छलै जे काल छलै से तऽ दूर भेलै। मुर्गी वाला वेहे काल दूर भेलै तऽ खुशी के पल भेलै ना। केना छलै परेशान, उठा के फेकै छलै ना छलै सब चिचियाइत। ओ बात सब नहीं याद कर, अभी तो फेर डर भऽ जेतै। डर कैला होतै कि हम अब गेलियै जे सब आराम भऽ गेल। हां तब ने बेचाइ जे कुबरी वाली जेना जे तू घर वाला के इज्जत कर छी ने त बेसी ओकरा इज्जत कर, कैला कि ओकरा गोर लाग। ओकरा तऽ ओहि बाबा के प्रणाम करै छी। हां जाइए हम संकट हमरा दूर कैलक। हां से तऽ बुझलियै। आ यहाँ जा कहै छियै जे खुशी नहीं है, खुशी नहीं है तऽ बिना खुशिया के हम ए ए चढ़िनिया कहि के फेर तो डराबऽ लगलै हमरा। हम गेल आब डरेबै। कथिया कोन काम कहा ना? हम नहिरा जइबै। कथी बतलाव फेर से बात? हां मुंह में लाठी घुरा के मार देबो। तोर बाप के त खाना बना खाना सब के अनुसा होई नै तू बना के देबी। आ तोरा कथी भेला? बाऊ मरि गेला। हम मरे छियै भूतिया घर में। चल जा जब हम पहुंच गेलियै भूतिया घर अपने नहिरा सब उठा के अने छलै। अपन करै छी नहीं हेतै जे नहि होता फेर भूत लकैयै बियाह नहीं जाइ। नहीं बाबू हम जइबै। देख ले बेसी जाब जाब कर दिया छोरा के फोन क हम समझा देबै आ तेज देतौ से कहि दै छी। हां तऽ जाउ ने कहि देबै जे मन होतै से करतै। हमरा भूत हाथे मरऽ के नहीं हबै एहि। देखै छियै, सुनै छियै, सुनै छियै ई भूस वाला तऽ बजबे ने कोन बजबे ने कथी गै। सब तऽ घर में एक एक पैक पाइजन छै। पाइजन बाद में अहाँ सब लड़ब हमरा कहि दू हम की। हां जो निकल, जो निकल जाइए के मन हो तो चल जो। या दिन से हमर बेटा थुकोला। हां जाय छ तऽ जा, आज तऽ कोइ नहीं तऽ दुरा दुरा पर लाबै ले। हां तऽ हम अइबो नहीं करबै, नहीं जेबै। नहीं आबर तऽ वो रे अपटी कहि के हमरा बेटा के फांसा कहिए ने करतै। भूत लगा हजार को भूत लगा। देखियौ माय ओना नहीं कहू, हमरा पहिने नहीं एना होइ छल, ओहिना आबि के ओना खेलै। ओना नहीं फेल छल कहानी। भूत प्रेत प्रेत के छी पोसि के रख। ए मुंह संभाल के बात कर तऽ चप्पल निकाल के पिटबो। ये भऽ गेलै ये रुकू ना। कथी रखी रे भाई? चढ़वा के हमरे पटाई मोर किछु। तोरा कहने छलियौ कथी अपना सब जे ताकि के जे बियाह करती ते एना नहीं होइतै। देखली त मुंह लगा के गेलौ ने। मुंह लगा के तोरा जलमल के बहु ना आय। अच्छा बे तोहर जलमल ले हो हमरे चाहे। बचल खसुआ कह के दे हमर कोन दुख आय। जे नहीं अपने छ बानवीर के तोरा बेटा जलमल आ बेटा उठा कर लको तार गाछ के केहन लाइक निकले। काम कर तू। हां काम कर आ तो खाली एतबे हमरा हरान कर। पंठावा केना मर होने चाहिए। तू मर लगे कुबरी वाली कई हमरा खाली हमरा खाली मारा चाहिए। एक बार देह पर कूद जाबे त मरे जतै कटता लागते देख कुदाय लगे छपट देबो। हां वही ना त छपट देबो। काम कर ना में बचर गिरल चरबा चरबी वाला। दिन 2-2 महीना पर माटि के तो उल्टा उल्टा तोरा हाथ गेलो न पुतहुआ आब हाथ जरा के रख के खाना बनबैत रहे खाइत रहे। हां खब अपने कहला सरकार अपने भगना बाबू के बियाह कराय। हां काय कुबरी वाली के कथि कहली ग फेर से कहि त भगना बाबू के बियाह करे बला के मेल करबे कन कन के दुनू गोरे। हां ओकरा पतियावे आ तब जे कहबे नहीं करबे भगना बाबू बियाह त जहर खा के पड़ छप। कुबरी वाली गई ओते एडिया तू कत नुका के रखले चली हन एडिया पहले निकाले के चाहिए तार की गानी बा हमरे आइडिया लक त तो अखनी तक जीबै छै। हाथ लाग खुशी छियो उठ देखिना देखिना केना आ भगना बाबू के बियाह हेतै धूम धाम से दूर करबे कनिया औतै। हां ओते ने खुश हो पहिले भगना बाबू के मानो यौ तू त रे मां हाय वो सार के जन्ना होय तना मनेबै यखनी या बताई हौ कल दो कतो घूमा के लिया औ तैना त कहिया ही हते चिंता नहीं कर जायदा सुखलाही भूतही कत कहां से कपार में बैठा गेल हमरा बेटा के। ए मांस लगाबा ए बुआ जोतो दे मांस दे दीपक बोला हाय मांस लेना नहीं मंगा ना तो मंगा भाई एगो क्वार्टर दारू लेने आ। ए कौन क्वार्टर कोनो मंगा ना लगे। अच्छा लगाओ जल्दी आओ। मालिक हां क्वार्टर मांगे छे तो दे ना एमे से दे। दोस्त करते अरुण देख जल्दी बनाओ ना यार। अरे बनाओ पानी हला कर ओकरा पैक लगा कते काम से कहली लगा पैक लगा लगा मुरी नहीं होते एक प्लेट मांस ले ले ठीक लेना उसी तू मिले ले ना तू मिले ले। हां यार बाबा आओ आओ मांस लाओ ना पानी ला पानी ला पानी ला एक हाथ पानी पानी आप वाटर लेकर आए भाई नहीं देखी नहीं देखी ना इस तरह कते दिसी और देखी ना भैया। ए बुआ तो कथि करैले भैया हम तोरा हेल्प कर लागी एलियो हा। बहुत बढ़िया टाइम पर ले बैठ कनिकाल काउंटर पर हम आउ छु काम कर बाहर। हां ते हम सुनाबी पानी चाहिए ततो नहीं खाई जा बने ये साथी तना आवे बैस जाओ हम दोनों भाई छी एक साथ चलो बैठो बैठ बस कथि खेबा कह जो हम ये नहीं मिला है दारू पी छो लेकिन दारू लगै नहीं जा अरे हमरा हल्का वाला ना ना हल्का। अच्छा ठीक है तू कहै छ ताई पी दे तू ऑर्डर कर जल्दी ऑर्डर कर ऑर्डर कर हां द मांस लावा ना मांस ओ दारू दे कोई दारू एक प्लेट नाश्ता लाओ। यो एगो क्वार्टर दू ना ये एगो क्वार्टर दिउ ना। क्वार्टर तो है लेकिन आ हमरा साथे चलू ना। अरे चल दिमाग नहीं आबो नहीं पिता हमर हाथ छोड़ो ना केला गुस्सा नहीं चल चल हां सब एना कर छी हमर भाई आइत नहीं दास देख छोड़ो ना भाई छोड़ो ना आहो ई लड़की के केना छेड़े हमरा से कुछ होगा छै एकरा ऐसा दारू दुकान में होते रहे ए चलो ना ओकरा ना नाश्ता कराय छो जो मार खा के दिमाग से हवा चलो ना चलो ना लगे चल हां तो तनी मत ओ भाई हो ई लड़की केला परेशान कर छ सार हीरो बन दारू पिया छ दारू के बाद लड़की के परेशान छोड़ दे अरे वहां हीरो राजी राजा करो राजी बनारो अब सुधर जो नहीं ठीक नहीं होता। आके अरे फोन पर तू हट अब साफ नहीं छोड़ रहा हूं। आके छोड़ दे रे भाई छोड़ दे। जाओ ना भैया के बजाओ ना। फोन कर भाई फोन करबी तबे चल जेबे जाओ ना। झगड़ा नहीं करना तू सब। तो बेसी दुकान देख ले बात तोरो। चल खाएगा तो खोल दे चल बाहर निकल। दारू पी के जवाब करो बाहर। ए तू तो की विचार हम दारू पी के जाओ। बैठ बैठ जल्दी बैठ। या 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 बैठ। ए बुआ तोरा तो खून निकले रे। ए रसीली बुआ रसीली। बाप रे बा रे यते रात भ गेली 11-12 बजे आ अखनी तक छड़ा के पता नहीं देखै छी। साँझे राति निकलली ये यठी बा कतौ के ने छोड़ला ये चढ़वा गेला ताकला कखनी औतै कखनी नहि। यनसा छै गै यनसा कत के छी तोरा सुतने बेमारी लागल है। यठेबा भैया ककरा चरे गेलौ गेलौ गोलगप्पा भैया झरे हैं ओकरे जरे जाय त हम देखलु। ये सारा धुआ ये मुनल मुँह मटकोरी जका रहैया वर्षा जल छी वर्षा जल छी आ केना के लगैले देखी त 11-12 बजे आगे भैया एखन तक ला नहीं एलौ गई नहीं एलौ खाना बनल है ये बुढ़वा गेलै मोरकी भला कत ने कत हम चलू भात काट देले सबे सेरा गेलो छापल रहत है। जखनी आते 2 बजे आबै 4 बजे आबै ओकरा खियबै ओकर बाप के जान नहीं बाप मातारी मरि गेलै हमरा सबके कपार पर धऽ देल। रह तू बैसल हम जाइ छु सुत हमरा उहे लगल कोनो यता पता नहीं देखै छी चढ़वा के कहलकै हम ताकि कऽ लबै छी भगना बाबू के। हमरा तऽ डर लगै भूत प्रेत बन्हा कऽ चलि अयली लेकिन यहाँ सुनसान देखतै तऽ उठा उठा ने बाजारे वही के डर होइया। सार एक नंबर के बहलोल भऽ गेली धिया पुता के हट घर करैत रहल। एक तऽ ओकर बाप मतार मरि गेली कहली ओकर याद नहीं होते तो सार 24 घंटा खाली रहल बुलैत रहल। कतऽ गेलै सार कोनो ठेकान नहीं कतऽ कतऽ ताकि लेली कतौ नहीं भेटलै। कुबरी वाली गए कुबरी वाली कुबरी वाली गए कुबरी वाली। कौन ही बोला कोई तो मारबो अखिन ते हम हुरके ने देबो हमार हाथ टुकड़ा डराइ छी या अपने डराइ छी कुत्ता भूकै डर होइया। भगना बाबू भेटल कतऽ भेटलै सार के छोड़ दई केना छोड़ देबै अहूँ के बात बिनय के पात रहैया कुछो ने बुझै छी जर जवान आ कतौ ओहिना छोड़ देबै तऽ होतै। बुझलियै बात जर जवान सार के अपना दिमाग ने घर में राति बिरात रहबै से जरा मत सुन भऽ गेलै मत सुन भऽ गेलै आ कहै छी अहाँके साँझे सबेरे ताला मारि दियौ घरमे घरमे ताला मारि दियौ। हाँ कनिया बहरिया के ताला मारि के रख दिए छोड़ दे टेंशन नहीं ले ना बूढ़ पुरान देखा जो ना छियो ना राति बिराति औते ने दिन में तकर बाद ओकरा सार के बपहिया से भेंट करेबै घर में नहीं टपतेबै। जखनी हमरा डर होइया ऊँघी लागल चल चल चुपचाप सुत रही ले केना कऽ छौड़ा के दिमाग के नहि गोलगप्पा जरै गेलै सार के दाऊ ने छोड़े गोलगप्पा चल बाप रे बा कपार खा कऽ धऽ देलक हमरा।